एक दिस जतऽ सगर देश आजादीक अमृत महोत्सव मना रहल अछि तऽ ओतहि दोसर दिस मिथिला प्रक्षेत्रक मुजफ्फरपुर जिलासँ 15 अगस्तसँ पहिने तिरंगाक अपमान करबाक मामला सोझा आयल अछि। मामला औराई प्रखंड मुख्यालयसँ सटल एकटा चौकक अछि, जतऽ तिरंगा पर अशोक चक्रक स्थान पर चांद ताराक चिन्हवला झंडा फहराइत देखल गेल, जकर वीडियो सोशल मीडिया पर आब तेजीसँ वायरल भऽ रहल अछि। उक्त वीडियो में अपने लोकनि स्पष्ट देख सकैत छी जे तिरंगा में अशोक चक्रक स्थान पर चांद तारा चिन्ह बनायल गेल अछि आ ई झंडा एहि चौक पर फहरायल जा रहल अछि। एहि झंडाक वीडियो देख लोक में तामस हैब स्वाभाविक छैक। हालांकि मामला जगजियार भेलाक बाद औराई पुलिस मौका पर पहुंच उक्त झंडा उतरवा देलक अछि आ संगहि एसएसपी जयंत कांत स्थानीय पुलिस के कार्रवाई करबाक निर्देश देलनि अछि। विभिन्न समाचार समूहक मानी तऽ एहि तरहक झंडा फहरेबाक पाछा एकटा पूर्व स्थानीय जनप्रतिनिधिक संलिप्तता बताओल जा रहल अछि। अपने लोकनि देखैत रही समदिया डॉट कॉम।